एखन एखन तक जे मैथिली या मिथिला के खंघारे छी या सुनलहुँ तऽ पहुँचैत पहुँचैत पाछा माता जानकी तक पहुँच जाइ छी आर ई एते रुकि जाइ छी जे माता जानकी के एकटा नाम मैथिली सेहो छलै। राजा जनक तक पहुँच जाइ छी, रामायण तक पहुँच जाइ छी आ फेर रुकि जाइ छी, रुकि जाइ छलहुँ। भऽ सकैया कमो बेस अहूँ सबके बहुत लोक के स्थिति इएह हैत। मैथिली जे शब्द छै एकर welcome स्रोत टू की मिथिला कतौ से टीवी। एलै, आई हम एकरो अखिल खोजऽ के भारतीय मिथिला कोशिश संघ दिल्ली मावलंकर हॉल निष्कर्ष सपने की लाइब्रेरी में पहुँच लाइव प्रोग्राम देख एहि रहल छी। निष्कर्ष पर अखिल भारतीय पहुँचलहुँ मिथिला संघ के जे हमरा भगवान विष्णु तक लऽ कऽ चलि गेल। प्रणाम करै छियै अखिल भारतीय भगवान मिथिला विष्णु के, संघ ई सब द्वारा बुझै कि आयोजित मंगलम आज भगवान विष्णु, मंगलम 27 गरुड़ध्वज, दिसंबर मंगलम 2025 पुंडरीकाक्ष, के मंगलाय दू दिवसीय तनोहरि। कार्यक्रम अछि। श्री हरि अपना सब गोटा संगे मैथिली मिथिला के मंगल करथिन। जे एहि सृष्टि के पालन करता भगवान विष्णु के नाभि कमल से उत्पन्न भेलखिन के कहियो अहाँ सब के उत्पन्न भेल छथिन भगवान विष्णु के नाभि कमल से? किछु अलग पूछ देलियै की? जी जी, ब्रह्मा जी ने, भगवान ब्रह्मा सब बाजते ने छियै। नहीं, हर आदमी यदि नहीं looking in London and talking in Tokyo तहन बात तहन उद्देश्य पूर्ण नहीं। हम शरीर से एतऽ रहबै आ मोन कतौ और रहतै तखन संवाद सही जगह पर नहीं पहुंचते। हम अहाँ सबसे ई आग्रह करब जे शरीर से तऽ एतऽ अहाँ छियै, मोनो एते रखियौ। ओ चाहे हमरा जे किछु समय भेटल छै ताहि लए, और जे वक्त आबऽ वाला या आबऽ वाली छथिन तिनका मोन एतऽ रखियौ। अहाँ पाठशाला में छियै, पाठशाला में अहाँ छियै तऽ अहाँके एतऽ जे आबि रहल छथिन तिनका पर कान बात देबे पड़तै, नहीं तऽ पाठशाला गड़बड़ा देतै। तऽ पुनः आग्रह ध्यान एतऽ रखियौ। तऽ भगवान विष्णु के नाभि कमल से उत्पत्ति कहल जाइ छै किनका? भगवान ब्रह्मा जी। भगवान ब्रह्मा जी के मानस पुत्र मरीच, मरीच के पुत्र कश्यप ऋषि। कश्यप नाम सुनकर तऽ सबगोटा के याद आबि गेल हैत, गोत्र याद आबि गेल। बहुत आवश्यक छै याद रखना। अहाँके याद आबि गेल, पता नहीं बेटा पोता के याद आबि गेल, याद करेनाइ छै। कश्यप ऋषि के पुत्र विवस्वान, सूर्यदेव जिनका कहै छै, विवस्वान के पुत्र वैवस्वत मनु। वैवस्वत मनु, मनु शत्रुपा सुनने हैं जिनका सब पूरा मनुख बनलखिन। वैवस्वत मनु के पुत्र इक्ष्वाकु। आब अहाँ नजदीक आबि गेलहुँ। इक्ष्वाकु वंश सुनने हेबै, कते गोटा सुनलियै? इक्ष्वाकु वंश, बहुत बढ़िया। इक्ष्वाकु के पुत्र के गोटा बताओ? इक्ष्वाकु वंश के संस्थापक इक्ष्वाकु जी आ हुनकर पुत्र राजा निमि। निमि नाम अवश्य सुनने हेबै किछु गोटे। राजा निमि के गुरु वशिष्ठ से भऽ गेलनि झगड़ा, या गुरु वशिष्ठ कुपित भऽ गेलखिन। एकटा यज्ञ प्रसंग छै, ओ पौराणिक कहानी में नहीं जायब एखन, समय बनले छै। तो वशिष्ठ जी श्राप दऽ देलखिन, शरीर तऽ नष्ट भऽ गेलै पर निमि तऽ रहिए गेलखिन। तऽ हुनकर नाम पड़ि गेलै विदेह, जकर देह नहि छै। की नाम पड़ि गेलै? आब अहाँ नजदीक आबि गेलियै, विदेह आबि गेलियै ने। विदेह वंश, राजा जनक जी के विदेह कहल जाइ छै। अच्छा, राजा निमि सँ शुरू भेलै विदेह परंपरा। राजा निमि तऽ देह तऽ समाप्त भऽ गेलै, लेकिन जो पार्थिव शरीर रहि गेलै ओकरा मथल गेलै। तऽ एकटा फेर मानव काया जन्म लेलकै, नाम रखल गेलै ओकर की? मिथि। एकदम बिल्कुल सही। देखियौ, आब अहाँके मोन एहिठाम आयल छै। तऽ पहिल बेर पहिल शब्द मिथि जे मिथिला से कनेक्ट भऽ रहल छै, ओ कतऽ एलै? राजा मिथि। आ ओतै से शुरू भेलै मिथिला वंश। विदेह वंश ओहिसँ पहिले। और चूंकि मिथि जे छलखिन से बायोलॉजिकल प्रोसेस से नहि, मिथिला से शरीर से हुनकर प्रादुर्भाव कहल जाइ छै, ताहि दुआरे हुनके नाम पड़लै जनक। जनक मतलब पैदा करऽ वाला, तऽ हुनकर नाम पड़लै जनक। आर ओतऽसँ विदेह साम्राज्य में जतेक राजा भेलखिन सभक नाम में जनक। तऽ विदेह के जे कोनो राजा तिनकर नाम, विदेह वंश सँ जे कोनो राजा तिनकर नाम, आ विदेह में रहऽ वाला वैदेही, विदेह के पुत्री वैदेही, तऽ अहाँके सीता जी के एकटा नाम वैदेहियो बुझल अछि। आब जखन मिथि भऽ गेलखिन तऽ हुनका हुनकर नाम पड़लनि जनक। जनक वंश शुरू भेलै, जतेक राजा हेतै से सब हेतै जनक। 21म जनक भेलखिन। 21म जनक के जनक शिरध्वज, तिनकर पुत्री दूटा, एकटा तऽ जे भूमि से भूमिजा नाम छै सीता, दूटा पुत्रिएटा रहै। और हुनकर भाय रहथिन, तिनको दूटा पुत्री। हुनकर पुत्र, भाय के पुत्र भानुमान, ततऽ से चललै जनक वंश आगा। कियाकि अपने सब रामायण सीता तक पहुंच कऽ तकर बाद फेर की भेलै मिथिला के? सीता तऽ शादी भऽ कऽ विवाह भऽ कऽ गेलखिन, तकर बाद फेर जनक रहलखिन, तकर बाद की भेलै? वंश चललै आगा की? लेकिन मिथिला तऽ रहि गेलै, विदेह रहि गेलै, राजा नहि रहल, परिवार नहि रहलै, लेकिन अपने सब एखनो ओहि मिथिला प्रदेश आ ओहिठामका भाषा मैथिली के लेल अनुयायी छी, प्रयास कऽ रहल छी। हम अहाँ अपना के मैथिल कहै छियै। तऽ आइ जे हम अहाँ अपना के मैथिल कहै छियै, तकर वंश कतऽ से, शब्द कतऽ से एलै, से हम अहाँ संगे साझा करऽ के कोशिश करब। एखुनका जकरा आब अहाँ मिथिला प्रदेश कहै छियै, मिथिला क्षेत्र कहै छियै, मिथिलांचल कहै छियै, आब अहाँके हम मिथिला के ज्योग्राफी में लऽ चलै छी। पहिले जमीनी वाला आर एखुनका जे परिदृश्य छै, ताहिमे बिहार में कएटा जिला छै? टोटल बिहार में जिला 38 टा। 20 से 24 टा जिला मिथिलांचल में पकड़ा रहल अछि। अहाँ पश्चिम से शुरू करू तऽ पश्चिम चंपारण, पूर्वी चंपारण, नीचा आबि जाउ मुजफ्फरपुर, वैशाली, और वैशाली के दहिना जाओ समस्तीपुर, बेगूसराय, है ने? और अगर कनी नीचा आबियो शेखपुरा, ताहि के बगल में आनियो लखीसराय, मुंगेर, ई सब होइत अहाँ फिर बांका, भागलपुर, ओहि के नीचा फिर झारखंड आबि गेल, ओहिठाम अछि अहाँके बैंक, है ने? फिर अहाँ दहिना जइयौ कटिहार चलि जेबै अहाँ, और ऊपर जइयौ, पूर्णिया किशनगंज चलि जेबै, आब अहाँ बामा घुमियौ नेपाल बॉर्डर के साथ, अहाँ आबि जेबै अररिया, सुपौल, मधुबनी, फेर इम्हर दरभंगा, एना करैत अहाँके मिथिला क्षेत्रक ई सब जिला इंक्लूड भऽ रहल छै, जाहिमे बज्जिका मैथिली, अंगिका मैथिली, केंद्रीय मैथिली, तत्पश्चात अहाँके दक्षिणी मैथिली, एना कऽ कऽ मैथिली भाषा के बंटवारा अछि या पसार अछि। तेनाहिते झारखंड में आबि जाउ अहाँ, 6टा जिला, नेपाल में जाउ तराई क्षेत्र या मधेसी क्षेत्र में 7टा जिला, एना कऽ कऽ अपन मिथिला या मैथिलीक पसार भेटैया। ई तऽ जमीनी देखलियै। मिथिलाक एकटा नाम तिरहुत सेहो कहै छै। ई केना भेलै? ई शब्द आबि रहल अहाँके बुझऽ मे आयत जखन अहाँ मिथिला मे नदी सबके देखबै। तऽ पूरा मिथिला मे जखन अहाँ जेबै तऽ अहाँके 7टा नदी उत्तर मिथिला से, 6टा नदी मतलब बिहार के उत्तर में 7टा, ऊपर से अहाँ दहिने से शुरू करियौ तऽ महानदी, ताहि के इम्हर अबियौ कोसी, ताहि के इम्हर अबियौ कमला बलान, और इम्हर अबियौ बागमती, और इम्हर अबियौ गंडक, और इम्हर अबियौ बूढ़ी गंडक, और इम्हर अबियौ लास्ट में कहि देलहुँ ने कमला बलान, है ने? ताहिके बाद इम्हर अबियौ अहाँके भेटत घाघरा। तऽ एक तरफ तऽ नेपाल भऽ गेलै, एक तरफ महानदी भऽ गेलै, इम्हर अहाँके गंडक, बूढ़ी गंडक, घाघरा भऽ गेलै, आर नीचा मे अबियौ तऽ गंगा। तऽ 3 कात सँ नदी सँ घिरल अछि, 3 टा किनारा, नदी किनारा, तऽ नाम पड़ि गेल तीरभुक्ति। 3 नदी के धारा सँ जे पोषित अछि, 3 कात सँ जे नदी से पोषित अछि। आब अहाँके लऽ चलै छी मैथिली भाषा पर। अहाँके एखन तक हम मैथिली शब्द वंश के थ्रू देखेलहुँ, भूगोल देखेलहुँ है, नदी देखेलहुँ है, आब चलू संस्कृति के नाम। नहीं आयल, पाठशाला बड्ड छोट छै, बस वही पर है, वही पर। भाषा नहीं चिन्हबै? अच्छा, अहाँ पाठशाला में अबियौ तऽ अहाँ मैथ सिलेबस लेबै, साहित्य लेबै, ओ नहि लेबऽ चाहै छी तऽ अहाँके लऽ चलै छी यूडाइस डाटा के। यूडाइस डाटा के तरफ जखन अहाँ जइयौ तऽ यूडाइस डाटा कहैया जे बिहार में टोटल 42,000 प्राथमिक विद्यालय, 105 और 86,000 एलिमेंट्री, मतलब 105 संगे 608 सबटा जोड़ दियौ, लगभग 86,000 प्राथमिक और माध्यमिक विद्यालय एलिमेंट्री स्कूल्स यूडाइस डाटा के हिसाब से अपना बिहार में अछि। यूडाइस डाटा 2024 के संदर्भ अछि। लगभग एहिमे 12,000 विद्यालय जे मध्य मिथिलांचल है, दरभंगा, मधुबनी, सुपौल, एहिठमा 7टा जिला में, और विशेष डाटा उपलब्ध नहीं भेलै। शोध के विषय छै, डाटा कलेक्ट करऽ के लेल समय चाही, कोशिश करबै हमरा। एहिमे जखन भाषा के माध्यम कि कोन माध्यम से पढ़ाई भऽ रहल छै, ई जखन खोजल जाय तऽ भेटै छै जे मुख्य रूप से हिंदी माध्यम से पढ़ाई चलि रहल छै। किया? बहुत रास कारण अछि। पृष्ठभूमि खंगालू तऽ अपना बिहार राज्य में भाषा संवर्धन के लऽ कऽ कोनो डिपार्टमेंट नहीं अछि फुल फ्लेज। बिहार के शिक्षा विभाग के अंदर भाषा उन्नयन या संवर्धन के लेल जे काज भऽ सकै छै से शिक्षा विभाग कऽ रहल। 1976 में जखन शिक्षा विभाग कहै छियै तो ओहियोमे मुख्य रूपसँ राजभाषा विभाग, आ राजभाषा के जखन नाम लेबै तऽ प्रयास छै राष्ट्रभाषा स्थापित करऽ के हिंदी। और जखन हिंदी के महिमा मंडन चलते तऽ संग जे दोसर सब छै ओकरा कनि बैकफुट पर आबे पड़तै। स्थिति ई छै जे मैथिली भाषा के साहित्य और इतिहास 1000 साल पुरान, जबकि हिंदी भाषा के इतिहास भारतेंदु हरिश्चंद्र जी के टाइम से शुरू करियो तो 200 साल। लेकिन हिंदी के कक्षा में पढ़ायल जाइ छै जे मैथिली हिंदी के बोली छै या उपभाषा छै, जे पहिले से छै से उप भऽ गेलै, बेटी भऽ गेलै, आ जे बाद में एलै से माय छै। आ फेर ओही तरह के संपोषण छै सरकार। माफी चाहब हम, हिंदी भाषा के विदुषी बैसल छथिन एहिठमा, हम जे गलती हेतै से सीखऽ के कोशिश करब, लेकिन एखन जे हमरा डाटा भेट रहल है से एहि तरह से मैं हिंदी के कक्षा में जे पढ़ायल जा रहल छै जे हिंद आर्यन भाषा, हिंद आर्यन भाषा में फिर बिहारी भाषा, बिहारी भाषा में फिर मागधी, फिर ओहिमे आबि कऽ मैथिली, तमाम एहि तरह। ठीक छै, हिंदी के स्थापित करऽ के लेल एहि तरह के अगर विचारधारा चलि रहल छै तऽ ठीक छै, हिंदी के संदर्भ में बढ़िया छै, लेकिन मैथिलियो लए तऽ हेबाक चाही। मैथिली के लेल श्री जगन्नाथ मिश्र जी के समय में 1976 में स्थापित भेल मिथिला अकादमी, मैथिली अकादमी 1976। और आइ ओ जुलाई 2025 में ताला लटकि गेल अछि, बंद अछि। कारण कहल गेल अछि स्टाफ के कमी। स्टाफ ऊपर से खसतै, सरकार के रिक्रूटमेंट देबऽ के छै, रिक्रूटमेंट नहि भऽ रहल भेलै। एकटा बिल्डिंग में 3टा भाषा के विभाग चलि रहल छै, एकटा रूम में 2-2टा भाषा, बंगला और मैथिली एकटा रूम में। हम अहाँ पाठशाला में मैथिली लाबऽ चाहै छी। जखन कोनो भाषा, कोनो संस्कृति, कोनो धर्म अहाँ इतिहास उठा कऽ देख लियौ, तखने फललै फुललै है जखन ओकरा राजकीय पोषण भेटलै है, चाहे ओ बौद्ध धर्म के लियो, पाली भाषा लियो। अशोक जी के, राजा अशोक रहथिन, सम्राट अशोक, सपोर्ट भेटलै, कतऽ से कतऽ चलि गेलै। जखन मैथिली के अपना राज्य में राजकीय पोषण नहीं छै, 20, 21, 22, 23 जिला में मैथिली बाजऽ वाला जे भाषा छै ते से भाषा राज्य स्तर पर आबि कऽ एकटा रूम में बेड शेयर करै छै संस्कृत संग। आब अहाँ कहियौ टेक्स्ट बुक कतऽ से एतै? 213 टा टेक्स्ट बुक मैथिली अकादमी छपै छलैया, जाहिमे सँ 69 टा विभिन्न विश्वविद्यालय के सिलेबस में छलैया। 7 बेर मैथिली साहित्य साहित्य अकादमी भेटल छै, 9 बेर। चलू सुधार के लेल धन्यवाद। 9 में 7 टा छै। और आइ ओकरा स्टाफ नहि छै और बंद भऽ गेलै, और हम अहाँ सब चुप छी, हम अहाँ सब चुप छी। ई चीज अहाँ बंगाल में कऽ के देखियौ, असम में कऽ के देखियौ, साउथ इंडिया के स्टेट में कऽ के देखियौ, और सोचियौ हम अहाँ की करबै। 2008 में दिल्ली में स्थापित भेल मैथिल भोजपुरी अकादमी, 2008 में। 2003 में अहाँ कहै छियै जे 8म अनुसूची में आबि गेल। 8म अनुसूची संविधान छै, और संविधान में 8म अनुसूची में 22 टा भाषा छै। 22 टा की छै भाषा, एहिमे उपभाषा कएटा छै? एकोटा नहि। संविधान में की शब्द इस्तेमाल छै? भाषा। तो मैथिली उपभाषा केना भेलै? अगर हम मैथिली के उपभाषा कहै छियै तऽ असंवैधानिक बात छै। संविधान में सबटा ओ 22 टा भाषा छै। हमरा अहाँ सब गोटा के आग्रह अछि एहि मंच से जे सिर्फ गीत नाद, संगीत, भोजन, माछ भात, चूड़ा दही मैथिली के संवर्धन नहीं नहीं, सिर्फ वैसा नहीं है। हम कहलिए सिर्फ वैसा नहीं है, सिर्फ वैसा नहीं है। संस्कृति के भाग छै भोजन, पहनावा सेहो संस्कृति के छै, पहनावा सेहो संस्कृति के हिस्सा छै। 50 गोटा छियै एहिठमा, कै गोटा मिथिलाक पहनावा में छी? कै गोटा? आंगुर पर गिन लेबै, 4टा 5टा 6। संस्कृति के कंपोनेंट्स में भोजन, भाषा, परंपरा, जे शादी विवाह, जे विभिन्न कार्यक्रम होइ छै, सब मिलकर संस्कृत बनै छै, संस्कृति बनै छै। अपने सब कतऽ जा रहल छी? हम अहाँ यदि नहि ओहि पहनावा के स्वीकार कर रहल छियै तऽ हम अपन धिया पुता के की देखा रहल छियै? पाठशाला, ताहि दुआरे मैथिली पाठशाला घर से शुरू करऽ के आवश्यकता। विद्यालय में तो बात नहीं हेतै, सरकारी विद्यालय में। हमरा अहाँ सब गोटा से निवेदन, अपना अपना घर में मैथिली पाठशाला शुरू करियौ। अपना अपना अपन अपन एहि पाठशाला के संवर्धित करियौ। जखन घर से उठते धुआं फैल जेतै, फिर बादल बनते आ बरसते ओ बादल। बाकी किया ई हाल भेलै मैथिली के, केना ई सुधरते वगैरह वगैरह, हम पीडीएफ में दऽ देबै भास्कर जी के। बहुत बहुत रास लिख करने छलहुँ, समय हमरे लग लए सबसे कम छै शायद, लेकिन तथापि अहाँ सबसँ पुनः एक बेर निवेदन, मैथिली पाठशाला कृपया अपना घर में शुरू करियौ, अपना घर में शुरू करियौ, वएह बनि जेतै एक दिन बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद। जी ठीके कहल सर कि मैथिली पाठशाला सबसे पहले अपन घर में शुरू करियौ। आर.सी. प्रसाद सिंह कखनो लिखने छलाह कि बाजि गेल रणडंक डंक ललकारि रहल अछि, बाजि गेल रणडंक डंक ललकारि रहल अछि, गरजि गरजि कऽ जन जन के प्रचार रहल अछि। ठीके हमरा सबके प्रचारल जा रहल अछि आ ओकरा अनुरूप हमरा सबके काज करबाक आवश्यकता अछि। आगि लंक में लागि रहल अछि अभिनव आ विद्यापति भवानी जागि रहल अछि। तऽ एक बेर जे आब हम अगला वक्ता के जे छै से एतऽसँ आवाज देब आदरणीय श्री कैलाश सर के अनुरोध करब। ओना तऽ अपने सब सबगोटा विद्वत जन छी, बीच बीच पर टोकारा देमे नीक नहि लगैया, मुदा अनुरोध करब कि आब चूंकि आजुक विषय जे छै से विशेष रूप से मैथिली के पाठशाला छै, हमसब जते ओकरा पर केंद्रित भऽ कऽ गप करी, जते फोकस भऽ कऽ गप करी ओहि दिशा में की भऽ रहल छै, तऽ एहि सेमिनार के सार्थकता ओतबा बेसी हेतै। तऽ हम आवाज दऽ रहल छियनि आदरणीय डॉक्टर कैलाश मिश्र सर के। डॉक्टर कैलाश मिश्र सर, मानव सर दो मिनट, मानव विज्ञान आ सामाजिक मानव विज्ञान में हमरा तऽ यात्री बाबा याद आबि रहल छै। नीक हमरा लगैत अछि ई आधुनिक संसार, नीक हमरा लगैत अछि ई आधुनिक संसार, रंग बिरंगक लोक जुटाचार आ विचार, ट्रेन बिजली ट्राम पोस्ट टेलीग्राम चलन में जलयान, नील नभ में श्वेत पीत विमान। ये पहिला पूरे में हम 24 कैरेट सोना जगह मैथिली मेन छै, मेन छै जे अहाँके कमिटमेंट हुआ। आजू बहुत नीक विषय छल, लेकिन कनि घोल गेल। हिनका में हम सोचै छलहुँ जे स्कूलक मास्टर छै, प्रिंसिपल छै, आनंद में सोचै छलहुँ जे स्कूलक मास्टर छै। हमरा सबके ई भेटल जे मैथिली विद्यालय में मैथिली केना, पाठशाला में मैथिली केना हेतै, एहि पर चर्चा कम भेल। हम मिथिक चर्चा केलहुँ, छठे रिपुवह सह मिथिला, जे दुश्मन के रिपु के रगड़ि दिए ओ मिथिला छै। ई सब बात केलहुँ, पूरा सब गोटा आबि गेला। हमरा बुझाइ जे मूल विषय कनि इम्हर उम्हर भऽ गेल। विजय बाबू हिनका से एकटा स्पेशल लेक्चर करब जे मिथिला के आइडेंटिटी ताहि पर बात कर, आ तखन लोक बढ़िया से सुनते। एतना के बात किछु आर छै। सवाल ई नहि छै, सवाल एखन धरि मैथिली के पढ़ो, मैथिली के पढ़ौनी के बात नहीं भऽ रहल छै, बात भऽ रहल छै मैथिली में पढ़ौनी के, जे पर हमसब चर्चा। पाठशाला में मैथिली के मतलब छै कि पहिला क्लास से पांचवा क्लास के बच्चा के जे न्यू एजुकेशन पॉलिसी छै ताहि हिसाब से ओकर मैथमेटिक्स से लऽ कऽ हिस्ट्री, सिविक्स, सोशियोलॉजी तक जे ओकर विषय छै ओ मैथिली भाषा के माध्यम। आ ओ मैथिली भाषा के माध्यम से एहि दुआरे पढ़ायल जेतै कि अगर अहाँ मैथिली में पढ़ेबै तऽ क्लास डिस्क्रिमिनेशन खत्म भऽ जेतै। केना क्लास डिस्क्रिमिनेशन खत्म भऽ जेतै? तऽ जे वंचित छै, जे दलित छै, जे शोषित छै, जे पीड़ित छै, जे महिला छै, जे स्कूल नहि जा पाबि रहल छै, ओकरा मन में जे भय छै जे अंग्रेजी में पढ़ऽ वाला बच्चा सब जे बोर्ड लगा कऽ कथी कॉन्वेंट कथी कॉन्वेंट कॉलेज है, ओहि बच्चा सब पिछड़ जाय, कारण जे ओकरो भाषा जे छै से मैथिली भाषा छै, ओहि प्लेटफॉर्म पर ओ चलि जेतै, ओकरा में एकटा आत्मविश्वास बढ़तै। ई डिस्क्रिमिनेशन हमरा सबके एहि डिस्क्रिमिनेशन, अगर मैथिली भाषा में या कोनो मातृभाषा में हम सब प्रारंभिक शिक्षा दै छियै तऽ डिस्क्रिमिनेशन खत्म हो जेतै, जेंडर डिस्क्रिमिनेशन खत्म हो जेतै। आर की हेतै? न्यूरो साइकोलॉजी में कार्य और वो कार्य ई भऽ रहलैए कि जे आदमी मल्टीलिंगुअल छै ओकरा जल्दी अगर अटैक भेलै, ब्रेन अटैक भेलै, आर किछु भेलै तऽ ओ बचि सकैए। ओ एना बचतै कि अगर हम मैथिली जनै छी, हम जर्मन जनै छी, हम इंग्लिश जनै छी, हम हिंदी जनै छी, आर हमरा जे पक्षाघात भेल ओ भऽ सकैए हिंदी वाला मे भऽ गेल, हम हिंदी बिसरि जायब, लेकिन मैथिली मे हमर दिमाग के हम सब कखनो मैथिली। तऽ अगर अहाँ मैथिली भाषा में ई बात के रिपीट करू, ओहि पर नहीं चर्चा है। हम सब मैथिली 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 अहाँ गल्प गुच्छ आ फल्ला सिलेबस के बात कर रहल छियै, मैथिली अकादमी के बात, ई सब के सब बात नहीं करऽ के। हमरा सबके एखन टू the point बात करऽ के, ई तो घोलमिल वाला सेमिनार भऽ हमरा सबके ई बात कऽ रहल है जे विद्यालय में मैथिली केना हेतै, मैथिली नहि हेतै, विद्यालय में फिजिक्स केना मैथिली में पढ़ायल जेतै, विद्यालय में गणित केना मैथिली में पढ़ायल जेतै, विद्यालय में जो मनोहर पोथी टाइप के पढ़बै छी से केना मैथिली में पढ़ायल, अल्फाबेट के ज्ञान केना मैथिली में पढ़ायल जेतै, अंग्रेजी के जे इक्विवेलेंट छै से मैथिली में केना क्रिएट कयल जेतै, जे कंप्यूटर नॉलेज सिस्टम छै तकरा केना कयल जेतै, मैथिली के यूनिवर्सल केना बनायल जा सकै छै, पुरनका मैथिली जे क माने कौआ कहबै से नहि बुझऽ पड़तै, क मतलब कंप्यूटर लिखनाइ सेहो बुझऽ पड़तै, यूनिवर्सल हेतै से पढ़। हमरा सबके ई कहै छै जे मैथिली जखन अहाँ सब बात करै छी तऽ दूटा मैथिल अबै छै, मैथिल जे मिथिला मे रहै आ मैथिल जे डायस्पोरा छै बाहर रहै छै। तऽ ई जे एकटा बात कहला, ई कहला है जे सबसे पहिले हमरा सबके अपना आप मैथिली, हमरा सबके अपना बच्चा के कहऽ पड़त जे अहाँ मैथिली बाजू, अंग्रेजी से मल्टीलिंगुअल भेनाइ के मतलब छै जे अहाँ डायनामिक छी। दुनिया के सबसे बड़का बड़का विद्वान जे भेलैया ओ यहूदी भेलैया, और यहूदी सबके मुख्य भाषा रहलैया या तऽ जर्मन या फ्रेंच, आ जकर जे अगर ये ओकर जे ज्योग्राफी देखबै तऽ बहुत कम छै, ओकर जनसंख्या देखबै तऽ बहुत कम छै, लेकिन दुनिया में सबसे ज्यादा नोबेल प्राइज मिलतै, और वो सब मूलतः जर्मन में लिखल गया है, मूलतः फ्रेंच में लिखल गया है। अहाँ के जरूरत है फ्रेंच में, अहाँ के जरूरत है तो ओकरा अरे हमरा 5 मिनट बाजे के 5 मिनट बाजे दोसर नहीं ओ फ्रेंच कऽ लेता। तऽ हमरा सबके ई एकटा लेसन इम्पॉसिबल छै जे हमरा सबके एकटा ग्रुप बनाबऽ पड़त। ग्रुप बना कऽ सरकार तऽ बहुत बढ़िया काज केलक, सरकार तऽ कहलक ई काज करू। अहाँ जानै छी जे आदमी अंग्रेजी नहि जानै छै, मैथिली कल्चर से आयल छै, ओकरा तऽ दिल्ली में नौकरी लागऽ मे दिक्कत होइ छै। अगर अंग्रेजी तऽ पढ़ेबे करियौ, अंग्रेजी के विरोध नहि छै, मैथिली संगे संगे अंग्रेजी, ओकरा अंग्रेजी में ओतबे स्मार्ट बनाबियौ, ठीक है। और बहुत बड़का बात छै। काल्हि खुना हम सब अखबार में देखने हेबै जे संथाली भाषा में सेहो जे छै से भारतीय संविधान के लिखल गेल, मैथिली भाषा में सेहो लिखल गेल, दुनू गोटा लिखला। पढ़ाब तऽ छोड़ि दिअ, हमसब मैथिल सब बजै छी पढ़ै तऽ कते गोटा देखलो हैब तकर अपन अंदाज लगा लिअ, हाथ उठाबऽ वाला बात छै। तऽ मैथिलियो में लिखा गेलैया। एनसीईआरटी एकटा बनेलकै या जे बच्चा सब सुसाइड किया, आत्महत्या किया, आ ओकर अहाँके स्कूल लए बहुत इम्पोर्टेंट छै राजीव बाबू। ओहिमे छै जे सुसाइड करऽ के की की कारण छै, ओहिमे एकटा कारण इहो छै जे भाषा के ओ मैथिली वाला छै ओकरा बलजेरी अंग्रेजी पढ़ायल जाइ छै, माय बाप नहि छोड़ै छै अंग्रेजी, आ जखन ओ एडजस्ट नहि कऽ पबै छै तऽ सुसाइड। अगर ओकरा मैथिली सँ अंग्रेजी पढ़ायल जाय, मैथिली सँ सब भाषा पढ़ायल जाय, तो सुसाइड के जे क्वांटम छै ओकर जे रेशियो छै 37% डाउन। ताहि दुआरे मैथिली में पढ़ेबाक चाही। मैथिली में एहि दुआरे नहि पढ़ेबाक चाही जे मैथिली पढ़ल छै, मैथिली एहि दुआरे पढ़ेबाक चाही जे प्रमाणिक भाषा है, लोकक भाषा है, दलित शोषित वंचित के भाषा है, मैथिली महिला के भाषा है, मैथिली सीता के भाषा है, सबक भाषा है। जब हम मैथिली में सीखब, मैथिली संगे दोसर भाषा सीखब, तऽ हमर बच्चा सुसाइड नहि करत, हमर बच्चा आगा बढ़त, हमरा बच्चा में क्लास डिस्क्रिमिनेशन नहीं हेतै, हमरा बच्चा में अपन संस्कृति के अनुराग बढ़तै। आ जखन संस्कृति के अनुराग बढ़तै, मैथिली में शब्दक सीमा जे संकुचित, अंग्रेजी में किया शब्द बहुत ज्यादा छै, सब कल्चर को आत्मसात करै छै। तहिना अगर हम मैथिली में पढ़ेनाइ शुरू करबै तऽ अन्य तरह के जे कंप्यूटर के लिपि जे छै, गणना के जे छै, सब छै, ओहिमे ऐड होइत जेतै। आ ओहिमे जे ऐड होइत जेतै तऽ हमसब करबै, हमसब जे गणित के जे सूत्र छै, जे ललाबाई छै, गढ़ैया, ड्योढ़ा, पौना, अढ़ैया, गढ़हन सब पढ़ै छलियै, दू दूटा चारि रुपया छओ अगुर पढ़ै छलियै। अगर ई चीज सब बच्चा के पढ़बियै आ ओकरा ओकर इंग्लिश इक्विवेलेंट बतबियै, ओकरा एना बतबियै, ओ लड़का आइडियल हेतै, ओ लड़का कोनो कंपटीशन के क्रैक कऽ सकै छै। मैथिली में एलिमेंट छै, मैथिली में ललाबाई के एलिमेंट छै, कका बेटी की कुकू बादाम के छै, कुकू धमका। ताहि दुआरे मैथिली में बहुत तरह के चीज छै, भोर में केना करै छै, साँझ में केना करक चाही, लेकिन ई सब घरक चीज छै। जे घरक बात कहै छी ने, घरक चीज। हमसब ई सब क्लासरूम में नहि पढ़े, हमसब घर में पढ़े माता पिता। आब एकरा क्लास में इनपुट करक छै। एक विजय बाबू सनक आदमी के या जे गोटा छै, हुनका सबके एकटा टीम, कोर टीम बनेबाक छै, आ ओ कोर टीम एहि तरह के सिलेबस के तैयार करे, आ ओ सिलेबस के तैयार कऽ कऽ हमसब एकटा एकरा मिशन मोड में, कोनो नेता के कहला से नहीं है, आंदोलन के आंदोलन मतलब जिंदाबाद और से बढ़िया चीज। लेकिन सबसे बड़का बात छै ओकरा आंदोलन के रूप में एकटा बहुत बड़का जन आंदोलन करी, हमसब बैसी ओकर सिलेबस बनाबी, ओकरा बहुत एडेप्टेबल बनाबी, ओहिमे बहुत रूढ़ शब्द के यदि पता चलल सब सोच सब बड़का बड़का उस्ताद हो गेल, तो वो जो छोट जाति के बच्चा सब जे तथाकथित ओ वंचित भऽ जेतै, ओकरो सब ओकरो मैथिली ओहने मैथिली, बल्कि ओकरे मैथिली मैथिली छै। अहाँके मैथिली मधुबनी शहर में 7 प्रकार के मैथिली बाजल, गुजरात सब जे मैथिली बोलै छै, का होलै हो, का होलै हो, पल्ला के गेली हँ, अइयो मैथिली छै। अगर सुनबै मैथिली छै, आदमी मैथिली किया नहि छै? एहि पर कतेक शब्दावली अहाँके जे डिक्शनरी अहाँ, अच्छा एकटा बड़का बात कहै छी, दिल्ली संस्थान तीनटा दूटा मैथिली छात्र छात्र तेसरो मैथिली बुझलियै कि नहि? एहि तरह के बहुत काज भऽ रहल यऽ। हमर जे लेखक सब छथि, कवि सब छथि, साहित्यकार सब छथि, हुनका सबके डिक्शनरी कीनक चाही, पढ़क चाही, प्रयोग करक चाही। एहि तरह से जे हमसब मैथिली के एकटा समेकित प्रोग्राम करी। और सबसे बड़का मैथिली के दिक्कत भऽ जायत हमसब बाहर, हमसब बड़का बड़का बात करै छी जे मैथिली होबाक चाही, मैथिली होबाक चाही, मैथिली होबाक चाही। जखन मैथिली भोजपुरी एकेडमी के हम सदस्य छी, विजय बाबू से पुछियौ जे बात सत्य छै या गलत छै। हमरा सबके कहल गेल, उप मुख्यमंत्री कहला जे हम अहाँके एकटा स्कूल में कऽ देब, एक कंडीशन। की कंडीशन है? हमरा 25टा बच्चा के माता पिता के फोन नंबर दऽ दिअ जे ओ स्वीकार करे जे हम अपन बच्चा के मैथिली पढ़ाए। ओ बाबू सब जतेक संस्था छै सबके निवेदन केलियै, 20 टा नाम नहीं है, केना मैथिली है? सबसे पहिले तऽ कमिटमेंट लिअ जे हम घर में मैथिली बाजब, ओकरा संगे अंग्रेजियो सीख लेब। और अहाँ कहै छियै मातृभाषा, अरे जे डायस्पोरा मैथिली है, 80% के मैथिली मातृभाषा नहीं छै। जखन अहाँ अपना बच्चा से केवल अंग्रेजी में बात करबै, हिंदी में बात करबै, केना ओकरा बाप कहै छै ओकर मातृभाषा मैथिली हेतै? ओकर मातृभाषा लॉस्ट लैंग्वेज कहल जेतै। हम अंग्रेजी नहि कहै छी। ओकर मातृभाषा की हेतै? लॉस्ट लैंग्वेज, लैंग्वेज होइ छै, ठीक छै कि नहि? तऽ हमसब अपना बच्चा के मातृभाषा के रूप में की दऽ रहल छियै? लॉस्ट लैंग्वेज, खत्म भेल भाषा, एक्सटिंक्टिंग, खत्म, गंध का आगे बढ़ल छी। जब तऽ बाहर वाला के बात कहै छी, अहाँके नहि कहै छी, अहाँ बढ़ल छी। तऽ हमरा सबके कहक मतलब हम एक बार कहने छी जे लोक आगाँ आबि कऽ ई प्रण लेता जे एकर हम एखन एते खत्म करय चाहै छी। हम चाहै छी, हमरा छलै जे 5-5 मिनट सब गोटा बाजब आ इंटरेक्शन सेशन हेतै, मैन टू मैन सेशन हेतै, तखन आनंद हेतै, तखने हेतै। एखन एतबा कहै छी, धन्यवाद, मौका देलहुँ। बहुत बहुत धन्यवाद सर। एहने सारगर्भित आ केंद्रित परिचर्चा चाहै छलहुँ। आब हम अगला वक्ता के रूप में प्रोफेसर वंदना झा जी के बजबा चाहब। चूंकि ओ हिंदी के प्रोफेसर छै, ताहि दुआरे हुनका लेल सुरेंद्र झा सुमन जी के एकटा पैघ पढ़ब जरूरी अछि। हिंदी, अंग्रेजी, मैथिली एकर सबके कोनो कॉम्पिटिशन नहि छै, मल्टीलिंगुअल हेबाक जरूरत छै, कियाकि हमसब धीरे धीरे जे छै से मिथिला से निकलि कऽ अलग अलग देश विदेश में शिफ्ट भऽ रहल छी। तऽ सुरेंद्र झा सुमन लिखने छलाह हैं कि कोमल भाषा भूषा वेश, सबसँ सुंदर मिथिला देश, पूजा पाठ संस्कृतक देल, हिंदी काज चलाबक लेल। हिंदी आवश्यक छै, काज चलबै के लेल हिंदी पढ़बाक जरूरते छै। बंगला उड़िया बुझता जाय, मन नहीं भरे अंग्रेजी आए, फर फर मैथिली भाषा सब ले छी साजी, बिनु सीखने शुद्धे परिभाषा, जय जय हे मिथिला भाषा। तऽ यह पाठ के साथ हम सीधे आदरणीय प्रोफेसर डॉक्टर वंदना झा जी के लग चलब। हुनका से फेर अनुरोध रहत कि सीधे केंद्रीय विषय पर जे छै से गप करी, चूंकि अपने प्रोफेसर छी, लिंग्विस्ट छी, तऽ ताहि दुआरे जे प्रोफेसर वंदना झा जी एक प्रतिष्ठित शिक्षाविद, विदुषी आ भारतीय भाषा साहित्य क्षेत्र में राष्ट्रीय स्तर पर ख्याति लब्ध विद्वान छै। वर्तमान समय में प्रोफेसर वंदना झा जी जवाहरलाल नेहरू यूनिवर्सिटी में भारतीय भाषा केंद्र का प्रोफेसर आ अध्यक्षक दायित्व निर्वहन कर रहल छै। तुलनात्मक साहित्य आ भारतीय काव्य शास्त्र विशेष रूप से भारतीय ज्ञान परंपरा पर हिनक अकादमिक योगदान अत्यंत महत्वपूर्ण छै। क्षेत्रीय भाषा के अध्ययनक क्षेत्र में हिनक योगदान विशेष रूप से उल्लेखनीय छै। प्रोफेसर झा जी द्वारा बीएचयू वाराणसी में मैथिली अध्ययन केंद्र के स्थापना कर मैथिली भाषा, साहित्य आ संस्कृति के संरक्षण, संवर्धन आ प्रसार लेल एक अभिनव दूरदर्शी प्रयास कयल गेल। तऽ हमर सबक सौभाग्य जे आइ हमरा सबके बीच छै। आउ सुनी सीधे प्रोफेसर वंदना झा जी का। धन्यवाद अहाँ सब गोटा के, आ सब गोटा के मंच से हम प्रणाम करै छी, प्रणाम निवेदित करै छी, कियाकि सब हमरा मोटामोटी अग्रज बुझा रहल छी। आ किछु हमर विद्यार्थी सेहो जे यू से एलखिन आ डी यू से सेहो छै, तऽ सब गोटे के स्नेह आ सादर चरण स्पर्श करै छी। आइ के जे विषय अछि, जेनाकि भास्कर ज्योति जी या आदरणीय मनोज पाठक जी जेना शुरू केला अपन बात के, तऽ लागल कि एतेक विद्वत जन सबके बीच में हम की बाजब। हम हिंदी पढ़बै छी, हिंदी के प्रोफेसर छी, लेकिन हमर एकटा बात है कि हम निराशाजनक व्यक्ति नहीं छी, निराशावादी नहीं छी, हरदम हम आशावादी छी। अहाँ अंग्रेजी पढ़ू, फ्रेंच पढ़ू, जर्मन पढ़ू, कथी पढ़ू, कोनो मतलब नहीं छै। अहाँ मिथिला के छी, ई बहुत बड़का बात छै। अहाँ जतऽ रहै छी ओतहि अहाँ मैथिली में काज करू, मिथिला पर काज करवाओ, से हमरा हर हमेशा हमरा अपन दायित्व बोध हमरा बुझाइत रहल है। तही दुआरे जेनाकि हम पीएचडी करैत रही तऽ हमरा दिमाग में नहीं रहे जे हम मैथिली पर काज करब, लेकिन हमर पतिदेव कहला कि यदि जो अहाँ नहीं करब काज मैथिली में तऽ के एते फेर मिथिला सब पीएचडी करब आ के अपन विषय लेते, ते अहाँ के मैथिली में करबाक चाही। तऽ फिर हम मैथिली हिंदी कहानी एसआईएस के छलाह प्रोफेसर, ओ रहले हमर गाइड। फिर हम बीएचयू चलि गेलहुँ, काशी हिंदू विश्वविद्यालय के एकटा कॉलेज बहुत वसंत महिला छै। फिर हमरा मौका भेटल, बोर्ड मेंबर हम बनलहुँ ओतऽ प्रेसिडेंट द्वारा, प्रेसिडेंट नॉमिनी के रूप में। तऽ हमरा भेल जे मैथिली पर काज करबाक चाही। फिर हम ओहिमे लागि गेलहुँ बोर्ड मेंबर के रूप में। मैथिली अध्ययन केंद्र खोलबा लेलहुँ, ओ पूरा काज भऽ चुकल छै, पेपर पर छै, ओकर सबटा सूचना आबि गेल छै। लेकिन जेना की होइ छै कि आन लोक सब मिथिला वाला सब बहुत डरै छै, मैथिली के लऽ कऽ बहुत डरै छै, कहै छै कि जहाँ मिलेगा कोई बंदी करने लगेगा और बात करने लगेगा। तऽ ओतौ बीएच में काशी हिंदू विश्वविद्यालय में आन लोक के भेल छै कि मैथिली अध्ययन केंद्र खुलि जेतै तऽ नेपाल अध्ययन हेतै या आन भाषा केंद्र के की हेतै, सबटा पेपर पर काज करवा कऽ भोजपुरी भाषी रहै। हम ई नहि कहै छी कि भोजपुरी अपनाबै छी, कियाकि भारत के भाषा जरूरी छै, क्योंकि यदि हमर भाषा कतौ हेरा जेतै तखन बोध छै अपन धरती बोध छै ओ सबटा। आ जे चाहि रहल छी जम्मू में जे वर्चस्ववाद जीवनी में जाके सोचि रहल छै समाप्त भऽ जाय, ताहि लऽ कऽ सबके डर रहै छै। तऽ एखन मतलब ओकर स्थिति ई छै कि सबटा काज भेल छै, एक बेर जायब तऽ शायद वीसी साहब से बात केलासँ रूमो भेट जायत, हमरा रूमो भेट गेल। एहि मामला में जे राकेश भटनागर जी जे हिंदी प्रोफेसर जे रहला वाइस चांसलर, हमरा बहुत हम केना बुझिए जे कि आन लोग अहाँके भाषा के तासीर के, अहाँके भाषा के ताकत के नहीं बुझै छै, से हम नहीं कहि सकै छी। सबके बुझल छै जे मैथिली बहुत प्रमुख वर्गक भाषा छै, मिथिला में मैथिली में लेखन अनवरत काल से चलैत रहलैया। मैथिली जे छै ककरो मुखापेक्षी नहीं छै, तो जगह दौ वा न नहीं दौ, सब मिथिला के लोग लिखे छै, बाजै छै। अपन हमसब तरह तरह मुंबई में विभिन्न महानगर में हमसब आयोजन करै छी करै छी। एतऽ हमर जे वाइस चांसलर महोदय छै ओ हमरा कहलथि कि वंदना खोलो मैथिली का सेंटर, हम तुमको सपोर्ट करेंगे, लेकिन ओकर एकटा नियम छै अहाँके, कियाकि हम भारतीय भाषा केंद्र में छी तऽ ओतऽ हिंदी उर्दू आ अनुवाद के अलावा जे छै बंगला भाषा छै, कन्नड़ छै, ओड़िया चिहर छै, ओहिमे मैथिली आबि गेलासँ ककरो कोनो परेशानी नहि छै। लेकिन ओहिमे की बात छै कि अहाँके 7 करोड़ रुपया एकटा सीड मनी के रूप में अहाँके जमा करऽ पड़त। बहुत मिनिस्टर सब हमरा से तऽ अपन काज निकलवा लेले, लेकिन जखन हम बात करी तखन की करै छथिन कि अहाँके फोन के बंद कऽ देता। तऽ ई एकदम घोषित रूप से एखन कहि रहल छी, कियाकि हम बहुत प्रताड़ित, बहुत परेशान भऽ गेलहुँ एहि मैथिली सेंटर के खोलबाबऽ लेल। आ भगवती चाहलखिन तऽ हम रहब ओ बुझत, ओ कोनो बात नहि छै कि हम हिंदी पढ़ी चाहे दूटा विदेशी भाषा के जखन हम पढ़ऽ लगलहुँ, ई भाषा इंडोनेशिया जनै छी हम आ मंगोलियन जनै छी, लेकिन जहन मंगोलियन पढ़ऽ लगलहुँ तखन लागल कि ऑनरिफिक टर्म जतेक मंगोलियन के छै ओ मैथिली से बहुत मैच करै छै। तऽ एहि सब बात पर हमरा सबके भविष्य में काज करबाक चाही। अर्चना आयल छै जेएनयू से, अर्चना पीएचडी केने छै रूसी भाषा में, साइबेरिया में ओ गेली तऽ ओ देखलखिन कि मैथिली के साइबेरियन ओतऽ के जे लैंग्वेज छै ओहिमे केना एक रूपता छै या केना ओतऽ के संस्कार गीत के क्रम में, लोकगीत के क्रम में ओ बात के ले। ताहि दुआरे ई सब बहुत विशिष्टता छै। आ ताहि दुआरे हम ई नहि सोचै छी कि सरकार, सरकार के देबऽ के पड़तै मिथिला के लोगक जे एकटा भाव प्रवणता छै, जे अक्षुण्णता छै, जे अपन भाषा के प्रति ओकर धारणा छै, जो ओहिमे एखनो देखी गीत गाबऽ के, ओहिमे सब काज करऽ के, कतबो देखियौ डिजिटलाइजेशन भेलैया तऽ मैथिलियो के तऽ प्रसार बढ़लैया, कियाकि मिथिला जे छै आइ आ मैथिली जे छै सॉफ्ट पावर के रूप में छै। हम कतौ से हमरा निराशावादी दृष्टिकोण नहीं है, कियाकि नेपाल के ठीक से बुझऽ पड़तै तऽ अहाँके मैथिली बुझऽ पड़त, नेपाल के ठीक से स्टैंड लेबऽ पड़तै तऽ ओकरा मैथिली के बारे में सोचऽ पड़तै। कतबो चाइना इन्वेट करतै ओतऽ, लेकिन मिथिला मैथिली भाषा तेहन छै कि ओकरा जड़ि से उखाड़ि कऽ फेंक देतै। अरे बहुत आदमी जो पूरा विश्व में जे मिथिला के लोग सब छै, जखन अपन संस्कृति के याद करै छै, मन पाड़ै छै, तऽ हुनका मैथिली के अपन भाषा के प्रति बोध होइ छै। हाँ, हमरा सबके अवश्य ध्यान रखबाक चाही, जो हम अपन लोकल भाषा, स्थानीय भाषा या मैथिली भाषा के नहीं पढ़ब तऽ हम अपन जे हमर ज्योग्राफिक रीजन है, जे हमर पारिस्थितिकी बोध है, जे हमर आवश्यकता है, जे हमर टाल है, पुआर है, जे हमर खरिहान है, जे हमर लोकवृत्त है, जे हमर पब्लिक स्फीयर है मिथिला के, जे अपना सब चूल्हा लग बैस कऽ जे खाना बनबै छी, ओतऽ बैस कऽ जे बतियाइ छी, जे गुड़ लग बैसै छी, जे बठुल्ला लग बैसै छी, जतऽ राह ठामे ठाम जाइत जे हमसब भोज करै छी, पूजा सत्यनारायण भगवान के कथा करबै छी, ई हमर की लोकवृत्त है। मिथिला के लोक के एहि लोकवृत्त के पब्लिक स्फीयर के जे छै ओकरा बिसरक नहीं चाही। आ जाबे तक ओ पब्लिक स्फीयर रहतै मैथिली कहियो खत्म नहि हेतै। आ एखनो जेएनयू में छी, अहाँ सबके बुझाइत हैत जे कएटा प्रोफेसर छै, हम कहब जे बहुत रास प्रोफेसर छै, कम से कम 30-32 टा तऽ डेली हम भेंट करै छी। अलग कास्ट क्लास सबटा अलग छै, ओकर कोनो मतलब नहि है हमरा, लेकिन ओ मैथिली बजै छै से हमरा लेल बहुत महत्वपूर्ण अछि। ताहि दुआरे एहि दुआरे मैथिली के लऽ कऽ हम बहुत भाव प्रवण रहै छी। आ ताहि दुआरे अहाँ सब शिक्षा के बात कऽ रहल छी। सबसँ बड़का बात छै जे लैंग्वेज एक्विजिशन डिवाइस के रूप में या चॉम्स्की जखन कहै छै कि मातृभाषा में शिक्षा लेल अहाँके 20 बेर रटल विद्या के अहाँके सहारा नहि लेबऽ पड़त। अहाँ सीधे सीधे अपन गाम के देखे छियै, गामक भाटा तीमन तरकारी के देखे छियै आ तुरंत अहाँ ग्रास्प कऽ लै छी। तऽ हमरो सबके दिक्कत अथी एहि दिक्कत अछि कि अपना सब हमसब घर में कतेक रास बजै छी, कए बेर हमसब कोन कोन अपन तीर्थ करै छी, कोन कोन व्रत करै छी। लोग एक समय में कहे कि मिथिला अहाँ जखन कोनो शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष बिसरि जाय तऽ मिथिला के गामक घर में अहाँ जे स्त्रीगण छै हुनका लग चलि जाउ तऽ अहाँके पूरा परंपरा के बोध भऽ जायत। तऽ बात ई छै कि विमेन इमेंसिपेशन या विमेन फेमिनिज्म के बात करै लेल, कियाकि आइ काल्हि जखन हमसब थ्योरेटिकली बात करै छी इको फेमिनिज्म के, हम कहै छी कि हम मिथिला वाले लोग नहीं मानेंगे। एक तो सीता हमरा हमारे यहाँ की बेटी है, और जब इको फेमिनिज्म की फ्रांसवा दो युवोन 72 में बाद में क्या होगा बात, मिथिला में पेंटिंग्स के रूप में, कपड़ा के रूप में, अपना सब जे अरिपन बनबै छी ताहि के रूप में, आ जतेक अपना सब पूजा पाठ करै छी, कोजागरा के भार होइ, चाहे किछो छठि होइ, चाहे सामा चकेवा होइ, जतऽ जतऽ ई सब प्रकृति से जुड़ल विमर्श छै ओकरा कोन देखऽ के छै कि हमर हमरा अपना ओतऽ के जे कृषि संस्कृति छै ओकरा देखबाक छै, जे एग्रेरियन सोसाइटी छै ओकरा बच्चा सबके बुझबाक छै। जँ ओ बच्चा नहि बुझतै तऽ एज अ हिंदी शिक्षक जब हम क्लास में केदारनाथ अग्रवाल के कविता पढ़बै छियै आ ओतऽ अर्घान शब्द आबै छै तऽ क्यों बच्चा नहि बुझै छै, कियाकि ओ खेत से जुड़ल नहि छै, ओकरा अर्घान के माने बुझले नहि छै कि धानक जे गंध होइ छै ओकरा अर्घान कहै छै। तऽ जखन अहाँ पोएट्री पढ़बै, जखन अहाँ सबटा लिटरेचर पढ़बै, जखन अहाँ माटि से जुड़बै, गाम में जेबै, तखने ने अहाँ बुझबै कि खमरुआ की होइ छै, कि तिलकोर की होइ छै, महार की होइ छै, पोखरि की होइ छै, ओहिमे जाठि की होइ छै। जखन अहाँ ई सब देखबे नहि करबै तखन अहाँके कविता में, अहाँके भाव में, अहाँके भाषिकता में ई चीज केना आयत। तैं एहि सब चीज के बारे में बहुत सोचनाइ जरूरी छै। तैं हम कहै छी कि बहुत नीक बात छै कि राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 में सरकार के कम से कम देखियौ सरकार ई चीज के देख रहल छै स्पष्ट रूप से कि पश्चिम से जे हम अंग्रेजी भाषा में बाजि रहल छी या सीख रहल छी तऽ ओहिमे की होइ छै कि ओ वर्चस्ववादी राजनीति छै, हमरा हमर भाषा से हमर देश को से अलग कयल जा रहल है। कियाकि अहाँ इम्हर देखियौ कम से कम हमरा जे बुझाइया 30-32 साल या 50 साल से, कियाकि हमहूँ 53 इयर्स के साल भऽ जायब, आ ओकर बाद हम देख रहल छी कि हमर भैया या केओ गोटा फिजिक्स जखन पढ़ैत रहै कि हमर सबके आवश्यकता नहि अछि जे हम मैथिली में जखन काज कऽ रहल छी तऽ हमर फिजिक्सक किताब जे अन्य वक्तागण कहले था तऽ हमर किताब ओहि भाषा में होबक चाही, हम ओहि भाषा में पढ़ी, ओहि भाषा के चिन्ही आमू लऽ कऽ। ताहि दुआरे जखन लल्लाबाई के बात करै छै जे लोरी के, तऽ कतेक बच्चा के एतऽ याद छै कि अटकन मटकन दही चटाकन केरा कुश महागर जाकर क्या ओल कतरा झोल कतरा एकटा दिमाग के पेलहुँ हम दुनू खेलहुँ चल गे बौआ बाबा खरिहान बाबा दे तो नवका धान। ने बाबा रहलखिन, ने खरिहान रहलै, ने नवका पान रहलै, तखन केना कऽ हम अपन भाषा के बात करबै। सबसँ आवश्यकता छै अपन अपन जड़ि से जुड़ि कऽ रहनाइ। जतऽ हमसब मैथिल रही आ केओ सरकार के दम नहि छै जे मैथिली के हटा लेतै। एहि दुआरे कि अनंत काल से मैथिली भाषा में हमसब बाजैत रहलहुँ हँ। हम कहै छी कि सिद्ध साहित्य के अहाँ सरोड़ो वज्र के पढ़ू, कृष्णपाद आचार्य जे कन्हपा कहेला हुनका पढ़ू। अहाँ जखन हुनकर संस्कृति में जेबै तऽ अहाँके पता चलता चलत जे कि ओ मिथिले के रहथिन। देखियौ सब बड़का विद्यापति संस्कृति में लिखनाइ शुरू केलनि, लेकिन हुनको बुझल रहनि कि देसिल बहिना सब जन मिथिला, ताहि दुआरे ओ फेर अपन मैथिली भाषा में लिखला। जे केओ आदमी के बहुत अपना आप के उपस्थिति के महत्वपूर्ण बनाबऽ पड़तै तकरा अपन भाषा में आबे के पड़तै। आ जखन जहिया से इंस्टाग्राम रील्स फेसबुक आबि गेल अछि तखन तऽ मैथिली के कंटेंट के बाढ़ि आबि गेल छै। जे आदमी चाहे छै साहित्यकार बनि जाइ छै, जे आदमी आबै छै कवि बनि जाइ छै। एकटा नीक बात छै एहि दुआरे कि एहि माध्यम से ओ कविता, कहानी, संवाद, डायलॉग, पत्रकारिता, मोजो जकरा कहै छै मोबाइल जर्नलिज्म, सबटा कऽ रहल छै। तखन केना लागि रहल छै कि मैथिली भविष्य खराब छै? एकदम नहि खराब छै। अहाँ कहू हम की करै छी? हम हिंदी पढ़बै छी, हिंदी के प्रोफेसर छी, लेकिन हमर बच्चा आयल छै तऽ आनंद देव सीता पर काज कऽ रहल छै, मैथिली के सीता, हिंदी के सीता। हमर विद्यार्थी छै निर्मल जी, निर्मल मायानंद विश्व पर काज कऽ रहल छै, मायानंद विश्व के हिंदी और मैथिली उपन्यास के लऽ कऽ काज कऽ रहल छै। तऽ बात छै कि अहाँ जतऽ रही, जेना रही, अपन भाषा लेल काज करैत रही। आ जो अहाँ ई काज करबै, जो अहाँ लिखबै, एखने पद्मनाभ जी के पुस्तक के लोकार्पण जेएनयू में भेलै, तऽ ओ यात्रा वृत्तांत, यात्रा चिंतन लिखले रहै, पूरा यूरोप घुमि रहल छै, लिख रहल छै, आ अपन गाम में, अपन स्मृति में अपन गाम के जीव रहल छै, अपन भाषा के खोज रहल छै, उनको बुझा रहल छै, भाव प्रवण भऽ रहल छै। कतबो हिंदी भाषा हिंदी आबऽ लागै छै, लेकिन हुनकर प्रयास एहि लेल महती छै कियाकि ओ कम से कम मैथिली में तऽ लिख रहल छै। हम जतऽ बेटी मैथिली में रही, कोनो कपड़ा से, कोनो लत्ता से, ठीक छै, बहुत प्रकार के अपन वस्त्र के लऽ कऽ, हमसब डिजाइन के लऽ कऽ, भोजन के लऽ कऽ, आइयो लोग जे आबै छै ओकरो लागै छै कि मिथिला के विशिष्टता छै, कियाकि हमर जे कुजीन कल्चर छै। देखियौ, जायसी हमसब जखन पढ़बै छी तऽ एकटा भोज खंड आबै छै, लेकिन भारत के जखन जखन कुजीन कल्चर के पढ़ल जेतै, मिथिला के याद कयल जेतै। एहि दुआरे मिथिला के अहाँ चाहे वस्त्र निर्माण के हो, चाहे भोजन के परंपरा के हो, चाहे अपन पेंटिंग्स के परंपरा के, पूरे वर्ल्ड में, जापान में अहाँके बुझल है कि ओतऽ मैथिली लेल की छै, ओतऽ पूरा अथी बनल छै, एकटा अभिलेखागार बनल छै ओतऽ मैथिली के पेंटिंग पर लऽ कऽ, आ पूरा विश्व हमरा जानि रहल है। हमरा सबके आवश्यकता अछि अपन पाठ्य पुस्तक में हमसब जखन जतऽ जेना छी, हमर ई कहनाइ है कि हम निर्माण करी, आ सरकार एहि लेल हमरा प्रशस्ति दऽ रहल अछि, प्रयासरत कऽ रहल अछि, अहाँके आगाँ लऽ जाय लेल प्रयास कऽ रहल अछि। तैं हमरा सबके आवश्यक अछि जे जतऽ हम रही, जेना रही, जे काज करी, अपन कम से कम मैथिली में सीखी, मैथिली लिखनाइ सीखी, गीत गेनाइ सीखी, बजनाइ सीखी, संवाद केनाइ सीखी। ओकर बादो अहाँके की बुझाइए कि मैथिली के नष्ट कऽ देतै? नहि कऽ सकै छै। एहि दुआरे देखियौ, हमर गाम में एकटा मियाँ जी छै, तऽ ओ एक दिन गीत गाबैत रहथिन कि हम तऽ छी नबी के गुलाम यो, हमरा नीमन लगैया। तऽ हमरा बहुत हृदय, मतलब हमरा भेट गेल कि कहऽ लेल ई छथिन, मुसलमान छथिन आ नबी के गीत गाबि रहल छथिन, लेकिन लेकिन अपन सबके विशिष्टता इएह छै कि ओ मैथिली, ओतऽ के कोनो कास्ट क्लास जेना अहाँ सब बात केलियै, ओकर बादो ओ मैथिली बाजि रहल छै, कतौ से ओ व्यक्ति छै, कोनो अथी के छै। कियाकि अहाँ जखन मिथिला के बात नहि करबै तऽ मिथिला के एसेंस के बात नहि करबै। अपना ओतऽ एकटा प्रोवर्ब आबै छै, बस हम खत्म कऽ रहल छी, एकटा प्रोवर्ब आबि रहल आबै छै कि मखानक पात सब मुँह पोछि देनाइ। जे व्यक्ति मिथिला के नहि रहतै ओकरा पता नहि हेतै कि मखानक पात की होइ छै, आ मखानक पातक नीचा में काँट केना होइ छै, आ ओहि सब मुँह पोछनाइ के मतलब की छै। कियाकि अहाँ अपन के संस्कृति के अहाँके होबाक अछि, ताहि दुआरे अहाँके ओहि मेटाफर के जननाइ जरूरी छै। अहाँ अपन भाषा के बिसरै छी, अपन विरासत के बिसरै छी, अहाँ मेटाफर यानी कि रूपक के बिसरै छी, इमेजेस यानी कि बिंब के बिसरै छी। डबरा के बारे में अहाँ नहीं बुझबै तऽ डबरा के हम बिंब की देबै? अहाँ गाछ के नहीं बुझबै, फुनगी के नहीं बुझबै, चिड़ै चुनमुन के नहीं बुझबै, तऽ अहाँ मिथिला के केना बुझबै? तैं आइ के जे कार्यक्रम में जतेक विशिष्ट वक्ता अनेक अन्य अन्य तरीका से अपन अपन बात के बजलै, तऽ हुनका माध्यम से सबसे बड़का बात छै कि मैथिली में लोक सेहो छै आ शास्त्र सेहो छै। कोनो भाषा में या तऽ शास्त्र रहै छै या लोकेटा मात्र रहै छै, लेकिन मैथिली अकेले एहन भाषा अछि जाहिमे लोको निबद्ध छै आ शास्त्रो निबद्ध छै, आ दुनू के मिला कऽ मैथिली चलै छै। तऽ ककरो में एतेक ताकत नहि छै जे मैथिली के खत्म कऽ सकतै। हम मैथिली के रोना के मतलब उकाने नहि छी, वृंदावन में हमरा अथी नहि गाबै छी, ताली हम नहि गाबै छी, हम काज करै छी। अहूँ सब जतऽ छी ततऽ से काज करी। आ सबसे बड़का बात, आइ आदरणीय विजय चंद्र झा जी के सौजन्य से जे कार्यक्रम भऽ रहल अछि, एतेक सुंदर कार्यक्रम, एतेक जे दिल्ली में एतेक लोग जे मिथिला मैथिली बाजै छै, मिथिला के नाम पर जुटि जाइ छै, ई जे हमर अपन लोग छै ओ हमर ताकत छै। आ हुनका माध्यम से आइ के जे बात जे आगू तक जेतै ओ निश्चित रूप से हमेशा नीक नीक काज होबाक चाही, इहो एकटा ओहि दिशा में प्रयत्न है। अहाँ सबके गोर लागै छी आ धन्यवाद दै छी। आ सबसे बड़का ओ बचिया जे गीत गेने देने छलथि स्नेहा। स्नेहा अहाँ बड्ड सुंदर गीत गेलहुँ, बहुत लय के पूरा साधलहुँ, अहाँके बहुत बहुत बधाई, अहाँ सबके गोर लागैत। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद मैडम। एहि प्रकार हम सब जे छै से सब गोटे के वक्तव्य सुनलहुँ। किछु डेटा जे पाठशाला में मैथिली के लऽ कऽ बहुत इम्पोर्टेंट छै जे अहाँ सबक मध्य राखऽ चाहब। पहिने कहलहुँ कि एनसीईआरटी के द्वारा जे छै से किताब सबक अनुवाद कयल जा रहल छै। 1992 ईस्वी में टीपी कॉलेज जखन बी एन मंडल यूनिवर्सिटी नहि बनलै रहे, ओहि समय में 1017 टा बच्चा मैथिली लऽ कऽ एडमिशन लेने छलाह है। आ ओहिमे एकटा डाटा जे ओतुका प्रोफेसर कहला 832 गोटा यादव छलाह। एखन लगभग 100 गोटा के जे छै से मैथिली विषय के लेल पाठशाला में नियुक्ति भेल छै। ओहिमे किछे गोटा जे छै से ब्राह्मण छै, मुश्किल से आन आन जाति के लोग छै। मिथिला यूनिवर्सिटी में जे एखन प्रोफेसर सबके नियुक्ति भेल छै आ जेआरएफ भेटलै ने, ओहिमे मात्र 4 गोटा के जे छै से ब्राह्मण के जेआरएफ भेटलै ने, बाकी सब आन आन जाति के लोग छै। ई जाति के गप करब एतऽ एहि द्वारा आवश्यक बुझायल जे बार बेर बेर जे छै से वक्ता सबक वक्तव्य में सेहो कास्ट क्लास आ जाति के गप एलै कि कतौ ने कतौ मैथिली के जे छै से जखन 1992 में हटाल गेल रहे बीपीएससी के सिलेबस से, तऽ एकरा पर यह आरोप लागल रहे कि एकटा वर्ग विशेष एकटा जाति विशेष के भाषा अछि। मुदा एखन जे सर कहला, कैलाश सर कहला कि जखन मैथिली के अहाँ पाठशाला में पढ़बै तो ओ जे वर्गक विभेद छै, ओ जे डिस्क्रिमिनेशन के चीज छै, ओ खत्म हेतै। कियाकि जखन पाठशाला में पढ़बै तो ओ एकटा मानक रूप में, चाहे ओ जे भी मानक होइ, ई नहि कहै छी कि दरभंगा मधुबनी के जे मानक छै ओ भऽ सकै छै जे महिला आंचल में जे फणीश्वरनाथ रेणु के जे आंचलिकता के भाषा छै ओ मैथिली के भाषा बनि जाय, मुदा ओहिसँ एकरूपता जरूर हेतै आ ओहिसँ बच्चा सबके जे छै से प्रबुद्धता हेतै। सीआईएल और आईआईटी रुड़की के दोनों के मतलब सोझा साझा हस्तक्षेप से सिलेबस के जे निर्माण भऽ रहल छै। हम पहिनो कहलहुँ कि प्रेम मोहन मिश्र के जी के योगदान से फिजिक्स सबक जे छै से टेक्निकल शब्द सबक जे छै से मैथिली में भावानुवादे कहले ओकरा मैथिली के बहुत सहज और सरल रूप में जे छै से ओकर अनुवाद भऽ रहल छै। दुर्गाक्षर, कचनार, मैथिली प्रवेशिका इत्यादि एहन एहन किताब छै जे एससीईआरटी के द्वारा जे छै से बनाओल गेल छै आ ओ सब पाठ्य पुस्तक पर गद्य पद्य सब में एहन भाव के निरूपित करबाक प्रयास कयल गेल अछि जैसे मातृभूमि के प्रति, गाम घर के प्रति, बात विचार के प्रति, व्यवहार के प्रति, खान पीन के प्रति बच्चा सब में भाव जागृत भऽ सकत। तऽ एहि सब बात जे ई तथ्यात्मक चीज छल जे अहाँ सबक बीच मैथिली में पाठशाला में की इनिशिएटिव लेल जा रहल छै सरकार के द्वारा, अहाँ सबक मध्य राखब एकरा जरूरी बुझलहुँ। तऽ हमसब चूँकि समयक सीमा के पहिने जे छै से पार कऽ गेल छी, ताहि दुआरे जे प्रश्नोत्तरी के जे एकटा सत्र हेबाक आवश्यक छल ओकरा दिस प्रस्थान तऽ करब, मुदा आब एकरा कनि कट शॉर्ट करऽ पड़त। दू दिशा में जे छै से लोक सब बैसल छै। हम दू दूटा प्रश्न जे छै से एक हाथ से आ दूटा प्रश्न एक हाथ से लेबऽ चाहब। तऽ सबसे पहिने हम बामा कात से जे छै से केओ एक दू रोशन भाईजी के सबसे पहले हम कहब कि अपन प्रश्न आ कोन वक्ता से प्रश्न छै तकरा राखी आ हम सब आगू बढ़ी। जी जी सर, अपने के भाव बुझ गेलहुँ सर। और ठीक है, सरकार जे नहि कऽ रहल छै आ बस के प्रेशर कऽ दे, बस ऑफिस के खर्चा छै, मान लिअ 10 15 20 25 साल के रेंट हेतै, दू आदमी के 25 50 1 लाख रुपया अगर मतलब जे एसोसिएशन छै या फिर सरकार के चेक करे और वो पैसा हर महीना सरकार के भेज दे, ओकरा जे छै सोशल समस्या है, एकर एडवांटेज की है कि कम से कम सरकार सब या डिस्कशन हर महीना हेतै तऽ कानून हो जाते। जी बहुत बहुत आभार। ताकि भारतीय शिक्षा बोर्ड के सलाहकार भी मैथिली में पाठ्यपुस्तक बनायल छै, जतेक मिथिलांचल के स्कूल सब छै ओकर डिमांड के देखल सर अहाँके आश्चर्य हैत जे एकोटा स्कूल से डिमांड नहि एलै जेकि मैथिली हमरा पाठ्यपुस्तक चाही। आ पूरा टीम तैयार छै भारतीय शिक्षा बोर्ड में बनाबऽ लेल आ सब तैयार छै। आ विशेष रूपसँ हम उनसे जुड़ल छी, चाहै छी मैथिली पाठ्यपुस्तक भऽ जाय स्कूल में, तऽ एखन भी कतहु कोनो स्कूल से डिमांड नहि एलै। अध्यक्ष जी के अनुमति से विषय पर हम बस एक छोट चीज जोड़ना चाहब। जेना सर कहला कि अपन इनिशिएटिव से किया सिलेबस तैयार कयल जा रहल छै, तऽ एकटा पोथी घर फाउंडेशन छै दरभंगा में, पोथी घर फाउंडेशन बड़ नीक इनिशिएटिव लेलक है, वो सिलेबस बना रहल है। कम से इनिशिएटिव पर हमहूँ जुड़ल छी, संभवतः शायद कैलाश सर सेहो जुड़ल छै, फूलचंद झा प्रवीण, अवनीन्द्र सर, ई सब ढेर लोग ओहिमे जुड़ल छै, प्रेमोहन मिश्र सर। ओ सिलेबस ओ सब तैयार केना छै आ कम से कम 40 टा स्कूल मिथिला क्षेत्र के दरभंगा, मधुबनी, सहरसा, पूर्णिया, किशनगंज तक 40 टा स्कूल जे छै से सिलेबस में इंटरेस्टो अपन देखेना छै। तो कहना छै कि अहाँ अपना पाठ्यक्रम बना कऽ किताब छापि कऽ दियौ। पाठ्यक्रम बनल छै मुदा किताब छापबा के हुनका सब लग अर्थक अभाव छै, एहि दुआरे किताब बेचै पड़ल छै। इहो चीज के आइ एतऽ राखब बहुत आवश्यक अछि कि अपना सब आगू आगे फिर यदि ई सब इनिशिएटिव में भाग लेब तऽ कनिटा ई सब चीज कयल जा सकै छै। आब हम सब सीधे दोसर बात अभी पाछू में रितेश भाई जी तऽ हम हुनका से अनुरोध करब कि अपना उठी अपन प्रश्न अपन नाम के संग अपन वक्ता से प्रश्न पूछै चाहै छी। हमर नाम प्रेम चौधरी छी, हम छी तऽ मिथिला के लेकिन एखन दिल्ली में रहै छी। हमर प्रश्न एक वंदना जी से जे मैथिली के सहजता ये लिखल जे जा रहल छै मैथिली आ आइ काल्हि के धिया पुता छै तऽ ओकरा क्लिष्ट मैथिली जे जब लिखल जा रहल छै ओहिमे बहुत असहज भऽ जाइ छै। तऽ हमर प्रश्न नहि मतलब जिज्ञासा हमरा यऽ जे किछु मैथिली में किछु एहि तरहक हमरा सब डेग बढ़ाबी जे जेना विदेश में हमर बच्चा सब जे छै तऽ छोट छोट दू बड़का जे छै तऽ गोर लगनाइ सीख गेलथि हँ, कनियो हमरा गोर लगतै गोर लगै छै। तऽ ई अगर मानि लिअ जे छोट छिन बात है आ एकरा अगर हमसब कनि क्लिष्ट बना दियै तऽ दोसर जे छै बच्चे से हमसब ओकरा बचबियै, गोर तऽ लगै छी अहाँ, गोर लगै के की मतलब छै। तऽ हमसब जे पाठ्यक्रम जे छै से परिवार से शुरू करी तऽ हमरा हिसाबे जे ई कनि जल्दी डेग बढ़ी। और सहजता हमर मेन मतलब प्रश्न मतलब जिज्ञासा जे से सहजता पर अछि, किया तऽ आइ काल्हि मैथिली लिखना में सहज कोना भऽ सकी ई विषय से अहाँके वंदना मैडम जी बच्चा लग बात करू। जी जी मैडम। हमरा कखनो जुड़ल छै। आ दोसर जे गोटा जतऽ जाइ छी ई सब हमर दायित्व होइ छै, सब जी। एकटा प्रश्न और लेब एहि कात से, समय के चूंकि एहि कात चलो, एहि कात नहि बोलो। हाँ, अपने तो सब प्रबुद्ध लोगन के प्रणाम करै छी। हमर एकटा छोट छिन प्रश्न है जे पाठशाला मैथिली तऽ जरूरी छै, लेकिन ओ मैथिली में जे देवनागरी में हेबाक चाहिए तिरहुता मिथिलाक्षर में हेबाक चाहिए, बस क्यों? जी जी बहुत सार्थक सवाल जी। जवाब एकटा तो रोमांटिक जवाब तखन कहब जे तिरहुता में होबाक चाही, आ दोसर जवाब प्रैक्टिकल जवाब भऽ सकै छै, तखन कहब जे देवनागरी में होबाक चाही। कारण जे हमसब ततेक पाछाँ भऽ गेल छी, हमसब ततेक जतेक गोटा के नाम कला है जे कौशल सिखा रहल छै, कौशल तऽ जे सब सिखा रहल छै, जे गोटा सिखला है अपन नाम, बाबूजी के नाम, बाबा के नाम पहले लिखो, कुछ ज्यादा नहीं लिखो, कनि मनि एक आधा सेंटेंस को लिखे। तऽ ई जे अतेक दुर्घटना है, हम एकर कनि पूरा हमरा जवाब सवाल पूछि देलियै, हमरा के जवाब भऽ सकैत है अहाँ अपने प्रकाश देबै। तऽ सवाल ई छै जे जे चीज प्रैक्टिकल छै, आ अहाँके जे अष्टम अनुसूची में जगह भेटल है, ओहिमे अटल बिहारी वाजपेयी एकटा कंडीशन लगा देने छथि जे बाबू जे अहाँ सब कहियो ई नहि कहब जे मैथिली तिरहुता में लिखेतै, ओहि कंडीशन में अहाँ सब साइन के दै छी। अहाँके मैथिली के जे अष्टम अनुसूची में लागल है, ओहिमे एकटा क्लॉज लागल है जे अहाँ सब देवनागरी में करू। अरे देवनागरी में कऽ लिअ, नहि इएह बड़का बात छै, ओ तऽ आसमान के छुअल किया जाइ छै, धरती पर रहू देवनागरी में कऽ लिअ, बहुत आगाँ बढ़ जायत। हुनकर रोमांटिक आंसर सुनना चाहै छी तिरहुता, प्रैक्टिकल आंसर सुनना चाहै छी देवनागरी। हमरा संपूर्णता में प्रश्न जवाब भेज गेल अछि। हमर नाम चंद्रकांत झा अछि, 2004 से दिल्ली में छी, सब अपना काम पहिलक डिमांड सप्लाई के पहिले अखन जे बहुत छोट बच्चा छै, माय बाप दुनू कार्यरत छै, ओ टेलीविजन या मोबाइल से अखन समय ओकरा के कोनो एनिमेशन मैथिली में अनुवादे कतऽ शुरू भेल नहि बना के या एहि तरह कोनो, जैसा कि ओ डिमांड तखन हेतै जखन कि ओकरा इंटरेस्ट छै। ओ हिंदी के कार्टून देखै छै, हिंदी में सबटा चैनल देखै छै, ओकरा भाषा अपने आप बनि रहल छै, ओहिसँ बहुत भाषा बनि रहल छै, कियाकि माय बाप के हिंदी बाजै छै ओहिसँ डिफरेंट हिंदी बाजि रहल छै, मतलब ओ प्रभावित भऽ रहल छै ओहि मीडिया से। तऽ ओहिमे हमरा सबके सेहो प्रवेश करबाक चाही। ओ पाठशाला सब पहिने के सही छै, डिमांड तखने हेतै जखन इंटरेस्ट आबि जेतै, ओकरा कहल जेतै तऽ ओकरा लगतै कि हँ एहि भाषा से हम बहुत परिचित छी। जे रोशन जी कहलनि बहुत बढ़िआँ बात छै, लेकिन सब जगह ओ सम्भव नहि भऽ पाबि रहल छै, या तऽ ओ जे छै से समय जे ओकर बीत रहलै है मीडिया ताहिमे किछु उपलब्धता हेबाक चाही, या तऽ हमसब प्रयास करी जे बहुत ट्रांसलेशन छै, ओ सब एहिना भाषा बजै छै, तऽ आसान भाषा छै, लेकिन ओ अपना में कमी अछि, डिमांड जनरेट करऽ के लेल। सर के यथार्थ बात कहू, आर्या पति ओ पीएचडी कऽ रहल छै मास कम्युनिकेशन, बहुत आ सब मैथिली बाजै छै, बुझै छै। एखन जखन पीएचडी में गेली ना आ ओ मैथिली मीडिया पर काज केनाइ शुरू केलखिन, पूरा लोक प्रशस्ति देलकै हँ, आब हमरा कहै छै कि हँ हम मैथिलीए पढ़ै। अहाँके जे वातावरण छै, जे माहौल छै, ओकरा ओहि तरह से ताहि दुआरे बच्चो सब कम्फर्टेबल भऽ जाए, कियाकि आब अहाँ बेर बेर हम 10 बेर से सोच रहल छी गाँव जा करके, लेकिन हमरा दिल्ली के कैंपस में नहीं पूरा भऽ पाबैए, बहुत कारण सब छै, बहुत रास कारण, अपन अहाँके दायित्व तमाम चीज, तऽ से सब छै। लेकिन जँ हम जतऽ रहै छी, जेना रहै छी, ओही बात हम अमेरिका में पढ़बैत रहै, आ ओकर बाद जखन हुनका लगलै कि दोसर के भाषा में हम बात कऽ रहल छी, तही दिन से ओ अपन सबटा चेंज कऽ देलखिन कि राइटर छै आ ओ अपन हिंदियो भाषा मे लिखै, अंत मे दुनिया के भाषा से अनुवाद करै। एहिना माइकल मधुसूदन हुनका होइ कि हम बहुत बड़का एकदम बायरन, शैली और मिल्टन बनि जाए, एकटा हुनका बेइज्जती जाए। लेकिन ई सब कऽ रहल छै अपन भाषा मे जे दलित छै ओकरा दुखी, ओहि दिन से ओहो सफल भेल संभावना। तऽ हमरो सबके ई बात सोचबाक चाही, जेना हम जतऽ छी ततऽ छी आ जेना छी जे स्थिति मे छी अपन भाषा मे हम काज करी। बहुत एकर स्कॉलर सब छै पॉलिटिकल साइंस के, चंदन जी छै अमेरिकन स्टडीज में पीएचडी कऽ रहल छै, तऽ हुनका ई चीज के लिखबाक चाही मैथिली मे आ सोचबाक चाही मैथिली मे। आ जेना हमसब अलग अलग भाषा में अपन जे चिंतना है, अपन जे आलोचना के भाषा है, जे विषय है, वैश्विक विषय है, ओकरा से संवाद कर। सर एहि सब अपना मीडिया के बहुत सहायता। हम अहाँके एकटा बात कहबै, इंजीनियरिंग में एकटा वर्ड होइ छै डेटा माइनिंग, हमसब डेटा माइनिंग। गजेंद्र ठाकुर बहुत बढ़िया काज करै छथि मैथिली। गजेंद्र ठाकुर के कनिया बच्चा सबके नैरेटिव्स के लिख रहल छथिन, जेना विजय बाबू छथि या आओर कोइ केंद्रित कोर्स होइते। एक्चुअली वही छै कि हमरा प्रश्न अहाँके कहै छी जवाब एकदम सही, अहाँ जएह पुछलियै विज्ञान जकाँ, हमसब एकदम साहित्य जकाँ बात, विज्ञान जकाँ अहाँ की पुछलियै हम माता की जो ऑफिस में जान नहीं है, बाद में वेस्टेज जा रहा है, कस्टमर ये सब चीज सुनता है तो क्या कर रहे हैं।